अच्छा छोड़ सुन। हाँ हमर एगो सोच ई छलै कि समधि के प्रतिष्ठा के चेक करे के, बुझलही ने? हाँ। अखनी नया ढाया छी, बियाह भेलो 2 महीना पहिले, अखनी जब पैसा ओकरा से मंगबीही तऽ उ की सोचतै? ए कथी सोचते उ नहीं बुझेगा, ओकर बेटी ला उ जाइ सोचतै समधि बेटा पकड़ा गेली बेजता, हमरा पास इज्जत नहीं रहे। तू है कहला नहीं ससुर से मांगीगा? चेक के लिए चेक चेक के लागत तू हमरा कह कि चेक के लिए, तो हम कह दिया लके आवेला। ले बेटा तू टेंशन नहीं ले, पाई हम देबो, तू टेंशन नहीं ले। आ ससुर अबे लके से एकरा मना कर दिए। मना कर दिए ठीक नहीं हो, देखै छी अबै लके कि नहीं अबै, एक बार देखै छी ने। आ ठीक ठीक जाइ छी हम आई त। छाड़ा सब नहीं एलै पढ़ के दू न से त तोरे ध्यान रहे कि हमर बेटा बेटी कखनी आ ल लियो। हमरा त 17 गो टेंशन रहैया। देखियो चलि एलै, चलि एलै आजा रे हरदम पिटाइले मुँह, हरदम मुँह। कथी कहै छ त रे कैला रहे छी तू मुँह चंट जगह केने से कह त? हमर मुँहे ओहन पैदा भेली त हम केना चेंज क लियै? नहीं भैया बाप आई टिफिन में नहीं देलकी ढौआ तै दुआरे। ए त केला नहीं देला पैसा? सब दिन रहबा कंजूस से बुढ़वा the देबा त कथी होतै? The 100 रुपया the. अब काल से देबै बेटा के मुँह हरुस बगल बाप। ले रे भाई ले 100 रुपया दे दे, दे में दे दे। हां ठीक कहै छी, बुझ नहीं बात हमर निया न लग कोने छी मार त बाहिर नै छी बोला ना। ल लियो सुन ले दे ये निया न जो जो हम जाइयो घरे। हां तू जो जो घरे की सुन कथी कहै छी? कथी? तोरा ढौआ दै छी तू कनि बेसी के खाइल पियल कर बेटा, धन जे जल्दी जुआन हो न तब ने देश विदेश कमेबे। हाँ कहले से होता। आ उ छोरी ललिया जे जुआन भऽ जेतै जल्दी तऽ हमरा फेर बियाह के टेंशन भऽ जायत, तऽ ढौआ लगतै बेटी बियाह। विदेश जाइ छै हम तऽ तू केला टेंशन करै छ? हैं अपना बहिन के लागी जाइ छै, अपना भाई के लागी, अपना बाप के लागी जाइ छै, की ककरा लागी? से तऽ बेटा है हिम्मतगर। जाइ छौ भाई हम विदेश, पैसा के तू एक पाई के टेंशन नहीं करी। हम जो विदेश एक बारी फोन करी भैया 10,000 के जरूरी तो हम तोरा 5,000 भेज अवश्य। सर सब कहले से सार हरदम रे मुंह न्या केने सार के गिरगिटिया सार के घेर लेने है एकरा। छोट है रो मरलै तऽ मटार के खा गेलै से नहीं बुझल छौ? बुझ गेलियै, मरछिया हथी दुआरे ना करे ने। छोट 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 जो जो कपाल ता सज बेटा बैग में जो कपड़ा त हम सोच दै छियै जल्दी जो। अबे हमर ससुर त पैसा लागे ध्यान दिया। अच्छा जो जो जो। बाप रे बाप नसीब बदल जाओ जे हमर बेटा पुतोह बढ़िया है, बेटा चलि जेतै पुतोह केना रहतै नहीं रहतै तहू के टेंशन है। ई छौड़ा छोटका है मछिया है कि सार की है, हम मछिया है, है के कनिया पैदा होले साला मरि गेलै हमर घरवाली। तहिया से सार तते जे बोलैत रहे उल्टा सीधा समझ में नहीं आबै। देखिए खाए पिए ला कुछ है कि केना है घर में। सुनू ना कथी कहलियै? कहलियै कथी है? आप अपन पापा के मना कर दियो पैसा लागे, पापा जोगाड़ कर लेलकै की? हम केना के कहिए पापा हौसली बेचगा छ। कोई नहीं छै कैला हमरो साउस के हौसली बेचती बेकार में लगे। हेलो हेलो कहलियै नमस्कार बाबूजी। नमस्कार। कहलियै छोड़ दियो पैसा के की अपन पापा जोगाड़ कर लेलकै ताहि दुआरे कैला बेकार में हौसली बेचब। ठीक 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 है ठीक है लो ले बढ़िया लगा जाए। ठीक है ठीक। पैसा अब तो भ गेलै पापा से जोगाड़ तऽ कऽ लेलकै। कपड़ा तऽ हमरा पैक कर देले हमर। हां यार लो तऽ आब हम जाइ छी। हैं नहीं जाओ ना, अहाँ चल जेबै तऽ हम केना करबै? केना रहबै आब नहीं जेबै तऽ केना होतै? नहीं जाओ ना, केना करबै हम? केना रहबै? उठ उठ न कथी कहै छी? नहीं जाओ ना, उठू ना। नहीं जाओ ना, नहीं जेबै तऽ केना होतै? हैं से कहू तऽ अहाँके कोठा वाला घर में नहीं रहके अहाँ? नहीं हमरा रहके। जाइ छी जाइ छी निकाल भाई। ठीक एक्शन एक्शन। रे निकल ना विशाल। कहलियै ल ल आबू जाइ छी तऽ। गुस्सा गुस्सा सुन पैसा लाउ ई सेवा कर देबै। ई सेवा कर देबै टिकट ओतै से कटवा दी हम जाइ छी। ओकरा से मिल लेना भाई से बहिन से। कतऽ गेली रे अर्जुनबा? ओकरा ललिया गए जाइयो काल में सार हर हर खटखट करतै हमरा थाय कत चल जाय। ई सब घर में नुकायल रहे कथी पढ़ पर ध्यान दे रो। कथी कतऽ चली गेल बाहरा में खेले खेले छली हम जाए के हम खेले छलियै जाए भैया विदेश गोर लाग ले नहीं ला बढ़िया लेखा जाइए तुम खुशी थी चुप चुप देखी एगो चीज सोच के जो बेटा जवान टेंशन कैला नहीं तो हम 10 साल के बाद में भेले ना जवान बहिन से ब्याह शादी करे के छौ हम त कहै छियौ नहीं आई हां ओतने रहिया जिंदगी भर तो यह है अब रे भैया रे सुन न कथी कहै छियौ नहीं आई है जिंदगी भर ओने रे रहिए सार ई सार के दिमाग देखी ने पूरा संपत्ति बियाह कर लिए आ जे घर में साली रहतो तो वही घर में हमरो बोला लिए सार ई भंगिया ला हमर बियाह ये भेला ये सार अते सुंदर बियाह कर दी थी भौजी घर में तब दिमाग नहीं काम टेम्पू चल ले पठाबा न ओकरा छोड़ दो छोड़ दो बाबू टेम्पू से तो पाँच यान करते ना ये दोस्त के तू फोन कर दो अपन दोस्त के फोन के हम अपन चल जाते हैं दिमाग सटिया देते दे पढ़े लिखे छी तू तो है कथी पढ़े लिखे छी हैं कथी भेलो तोरा ये ना जे बजे है इसार मन हुस के मुंह देख के मन करे मन ले दे मत जी अगर का जन्म टिफिन ने नहीं दे छो पैसा त नहीं पीत लहरतै तू हूं के ने 50 बाजी कही देखी ना कुमार ना देखी ना अभी देखी ना भगना है सुगा लेखा कह दे छी पढ़ा दे छी कि सब दिन दिया दिया तैयो जो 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 नहीं जेबे हम अपन कथी करबो देखी चला गेले दमाइला भौजाई जरे नीक से बोली विचार व्यवहार मिला कर रखिए बुझली ने आ कोनो बात के कंप्लेंट सुनलियो त कथी त आ कहलको जे समझी के कहलके जे हमरा एना ना करे हमर दियोर कोनो बात हां आ देखलियो कोनो लपक झपक त सार बिना बहु के हम भीन करे जाने छी हमरे ना है फगुनिया हम त कथी कहै छिया कथी भीन काल्हि हो करबे करबा आइयो करबे करबा आभियो करबे करबा त कोना दा सारे तो हे जो बियाह ने जे मिलते 2 लाख 4 लाख सेहो सार पुरबऽ चाहै छी हमरा अथी मिलतो बैगन दहेज लैया अपना मन से तू करबी सार नाइठ देबौ हमरे नाम है फगुनिया डोर तने चले मिला आब राति मिल लियो हाल टमाटर पीट लेबै डायबिटीज बहुत दिन बाद राति मिल लियो डोर किया सार डराइयो देलियै अहाँ दोस्त भक हमर याद है तब दिन आदमी त डरा भी के कतऽ जाइ छलियै अहाँ ल भेट उठल हमरा ल आबै छलियै हम अहीं के फोन करे वाला छलियै चलू ने हमरा एयरपोर्ट छोड़ि देलखिन जाइ छियै हां जाइ निकलल छी दोस्त कथी त टटी टेक यार टेम्पू चलू ना गाड़ी कर छलू चलू दोस्त भेट उठ करू चाहै छी आब आब कहिया आब कहिया नहीं दोस्त बढ़िया रीता राइब बढ़िया रीता चलू हम अहाँ के एयरपोर्ट पर धऽ दै छी चलू दोस्त बाबू कथी कहै छ कनिया कथी खाना खा ले ना खाना खेबै कनी बैसा बैसा ना त कहलियै गा बौआ तऽ चलि गेलै विदेश बौआ विशाल बेटा बड़ा नीक छलै रहै छलै तऽ हँसी खुशी आब तोरा हम ई कहै छियौ कोनो कोनो चीज जेना बनबऽके लुरि नहि छौ एहि लेल कि तोरा साउस मरि गेलौ ताहि दुआरे कोनो कोनो चीज जे बनबऽके होतै आ जेना तरुआ बघरुआ भेलै हैं कोनो कोनो पबनी तिहारमे पुआ पकवान सब बनबऽके हइ माछ माछ बनबऽके आ कोनो चीज समझऽके होतै हँ तऽ हमरा बजा कऽ तू हम तोरा बता देबौ ओहि हिसाबसँ बनब या लूट सब चीजके सीख ला बुझला कि नहि लेकिन कनिया है कनि मुँह कनि बड्ड घोघे टानै छै हे बाबू केहन बात बजै छै अरे तोरी भला के कनिया लेकिन समझदार पकड़ा गेल छौड़ा होतै टाइट कऽ देने पूरा बाबू हमर माय मरलै तहियासँ कनि बाबू हमर भंगिया गेलै ताहि दुआरे कनिया होतै सोचैत तऽ जाइ छी आब बुढ़बा के चाल ताल नहीं ठीक केना कही पुतोह के मुँह उघारला हमर घर वाला रहे से ठीके बात कहने रहे बुढ़बा छी छोड़ा।